बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। अरे कैसे घाव लागल है? कहाँ बैसू कहाँ बैसू? आब के जेना बुझा आराम भेल। बाप रे बाप, आब कनि हल्का भेल। ये दीदी, एने कतऽ लऽ कऽ जाइ छथिन? अरे अपने गाछी छै एम्हर, बुझलियै? आ कोइ मनसा सब होतै ने तऽ? नहि कोइ रहै छै एम्हर। चलू ने भौजी, एतऽ बैठ रहब। कोइ मर्दाहा सब नहि रहै छै? नहि, नहि कोइ रहतै। एहिठिन बैसू, एते नहि कोइ छै। हम देखै छियै एतऽ से, कतौ कोइ नहि छै। हम ओतऽ से देखै छियै, बुझलियै? हँ। अहाँ बैसू ओतऽ। ठीक छै, तऽ अहाँ जे छै ओन्ने घुरि जाउ, हमरा लाज लगैया। नहि, हँ, लाज करे लागत। ऐसा घुमि कऽ गाछी सन तऽ बैठू ने एहिठिन। ठीक छै, हम बैठै छी। हँ, एहिठिन बैठू। ठीक छै। कथी के बदबू आबे? बाप रे! ये दाइ ये। तखनी से तऽ नहि महकै छलै। ये दीदी। अभी कथी कथी महकै दिन लगलै? महकै छै ये, ओन्ही रहथिन। जे माय के कथी सीखे ये, बहुते महकै है। की जाने कथी गेलियै। महकै छै ठीक? हे भगवान हो, हे माय के माय, कतऽ चलि एलियै? जल्दी जल्दी करू। करै छियै, बड्ड महकै छै। ए, देखी तऽ। कतऽ आबि गेलियै ये दीदी? बड़ महकै छै। आह, अहाँ महकै पर नहि ध्यान दियौ। हो, जल्दी से नाक में अथी दाबि लिअ, करू जल्दी से। चलि औतै कोइ। आ आ हम ओतऽ से देखै छियै चारू तरफ से, कोइ आबै तऽ नहि कथी छै। महकै है से नहि जाने। जेना बुझाइ मलपुआ खा के आयल है तेनाहिते खुशबू आ रहल है। हमरा एतेक अथी लगैया आ पेट हल्का भेल जाइया। उठियौ ने भौजी बढ़िआँ से तऽ होत। कते महकै। गे माय गे माय, ये दाइ ये। की? लगै छै बजर खसुआ केहन महकै छै। लगै छै सड़ल सड़ल जे छै से मछली आर की कहाँ खा कऽ एलै हन। गे मैया, सरियान महकै छै ये। अतनी भोतरी सड़ि गेल हेतै, ओहि पर आब तऽ हेक देने हेतै। अहाँ होउ ने अपन, जल्दी सिन करू ने, केओ चलि औतै। हम चारू तरफ सबके देखै छियै जे कोइ आबै तऽ नहि छै। हमरा पेट दर्द होइया। अखन जे छै मलपुआ खैने रहियै से निकललै हँ। आ कटहरके आँठी अटकल छै। कटहरके सब्जी रहै ने खैने? हँ, माय बना कऽ देने रहै अहाँके। हँ, रुकू रुकू। आ आ आ बाप रे बा, कोन कुत्ता बिलाइ जेना बुझा हेक देलकै हन सरवा के, तेहन महकै है। बाप रे बा, एहन एहन खुशबू कहियो नहि मिले के मिलै छल सूंघे के, आ से एहन एहन खुशबू हमरा सूंघे भेल के मिल रहल। भौजी? नहि ये दीदी, रुकथिन ने कनिया। बाप रे, गे मैया गे मैया, ये दीदी। के कारण आवाज करे है ये? ये लगै छै गिद्दर माकर खा के लेन कि बिलाइ खेलकै हन कि कुत्ता खेलकै हन, तेहने सड़ल सड़ल महकल। ये दीदी, कतऽसँ महक आबै छै? हमर तऽ एहन जे छै से नहि महकै छै। कहे के हो छै हगने ये? कनि एन्हर देखियौ ने, की कहै छै, केओ ओहि कस ओन्हर नहि तकियौ छै। आवाजो करै छै, अहाँ सुनै छियै नहिये ने, अपने भीड़मे लागल छी। रुकू ने दे। अगर अहाँ महकै नहि छियै तहि दुआरे हम नहि जाइ छियै। देखियौ ने ओन्हर। ये की जान गेली? आँय, कहाँ? एन्हर देखियौ ने, ओम्हर ओम्हर, ओहि साइड। अरे ओहि साइड देखू ने जाकऽ। अपने कते महकै छै। गे मे गे मे, ये दीदी। के? ओ टटीबा एगो मुड़ी मचरा देखियौ तऽ। हम कहलहुँ ने एगो मर्दाबा छै, जाकऽ देखथिन। गाय माय देखी आइ तऽ जाकऽ कतऽ देखियौ तऽ एको दिन लाज लाज होइ छै। सारा दुआ तऽ कथी कहै छै? बाप रे बाप रे बाप रे बाप रे। की मारो बजा खसुआ हमरा नाम की भऽ जाय एलै हन एठिन झाड़ा फिरे ले तऽ मंगसूत्रा मौगी के पाद सुनै ले तू एलिया कथी? एको दिन लाज लाज होइ छै हिनका? महकाबै छलै अतरी भोतरी सारा दुआ के सुबह छोड़ी के पछोर टटीबा धेने रहै छै। मौगी छोड़ी के सारा दुआ पछोर धेने रहै छै। टोटी बात छोड़ दे छै सब एकरा मार हमरा पिट दिया परकुस पकड़ के खूब चिपकल। बाप रे बाप रे, हाय दादा मारे, हम हाल घंटे गाने छिरे न मारे। मम चुतरा रे चल मौगी के पाछा में या पड़ै ला हो गेलै रे तोरा आप देख जाके गाछी छोड़े तोरा कतौ न सुतलो। ठीक है, मारे तो मारे, मारे के चप्पल हाय, चप्पल। पहले रुकू ना, दिमाग खराब है सबके। कथी दिमाग खराब है? झुलबी तो सोना दुआ कहाँ के नहीं तन हैं? ई पहले बता लाज लिहाज भेल जेना जे छै से अहाँके। हम जे झाड़ा फिरे छलियै तऽ हमरा बगल में किया बैठ गेल हो गेलै? टोटी दुआ कहाँ के हे? मंगला छोड़ा छियै, अगर चले है छोड़ा पानी करे है। चाइल हमर है कान नहीं। एकरा से दीदी, पहले हम ई हो गए चिन्है छलियै। छथिन तब एने हमरा कल्याण लखिन जानलखिन एहन छिनरा छै। अच्छा भौजी, हम क्या नहीं गेलियै? हे। के छियै ना छियै अतऽ बैठ आइ तक हमर रिकॉर्ड नहीं है पूरा टोला मोहल्ला में जे कोनो मौगी छौरी के हम गलत नजर से देखत होबै। सुनथिन ने, गलत नजर से नहि देखलखिन हन भैया, लेकिन एखन तऽ अहाँ पीछा में रहिए बैठल। तुरंत अथी स्पॉट पर तू पकड़ा गेली। स्पॉट पर तऽ पहिले जे हम हो गेत रही तब तोहर भौजाई एल हन हो गेल। तू कहती ना ना बजर खसुआ पहिले से तऽ हम रहिए। फिर हमर लुंगी खोजत के छोड़, लुंगी खोजत हे। एकरा बेसी देखो देबै ना। छोड़ के। हां, क्या क्या छोड़? देख ले अंगूरी, हमर इज्जत प्रतिष्ठा के साथ खेल रहल छै। छोड़ा छोड़ा, तोहर इज्जत छु छोड़ा छोड़ा के इज्जत छै। आ जे तू भौजी एक पास ओकरा खोल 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 सबटा एक छोड़बो या छोड़बो। एने पहिले सुनथिन। हाँ। जब हमर कोई इज्जत के ठिकाने नहीं, ई देखै छलखिन छुपि कऽ। हाँ। तऽ हिनका किया ने कोन इज्जत के ठिकान रह देबै? अरे भाई, लोग देखतो तऽ नीक हेतो कि ना? अरे भाई, रे रे मुंह देखतो लोग कतऽ। ई मंगला छोड़ा एहन छी छोड़ा पानी करे छी त छोड़ा। एकरा जे छै से हम छोड़बै। मर ये अहाँ के भागले त कतऽ भागि गेलै ये? दू बेटा की भाग गेलै कत दिन ये, देखियौ ये ये। दीदी, तऽ ई लुंगी लऽ कऽ जे घर जेबै तब तऽ सब जे छै से सब करथिन माय आर कहथिन। लुंगी फेंक दियो, लुंगी लऽ कऽ नहि जायब तऽ कहते कोन मर्दवा छोड़ा के लुंगी। माय कह जे दुनू हमरो गाड़ पढ़त, हुनके गाड़ पढ़त। आ तहु रे माय तऽ माय, आ लेकिन अहाँके भाय तऽ बड्ड शौक वाला छथिन। कहथिन जे अखन 6 दिन 7 दिन बियाह के नहि भेलै हन आ ई कखन कोन छोड़ा मर्दवा के लुंगी लऽ फेंक दियो। हम नहि लेब जाके। चलू अपना पानी अहाँ ले ली। नहि। नहि ले ली, चलू ओतऽ छै पानी, चलू धो ले, बुझलियै? आ ई टकीबा के जेहने छै, जेहन चाल छै छिछोड़ा पड़िए मंगला छोड़ा सोरा दुआ मरकीबा के तऽ एनाहिते ई जहाँ तहाँ एकरा लुंगिया एखन खुजले हन, पूरा शरीर के कपड़ा खोल के एकरा छोड़ सुनू देतै। ने दीदी, सुनू आब ने, एहि गाछी दोसर नहि। दोसर इज्जत के इज्जत जे नहि बुझै छै तऽ तहिना एकरो इज्जत के, एकरो माय बहिन के लोक इज्जत के इज्जत नहि बुझतै। चलू आब अपना दोसर दिन एहि गाछी नहि हाँ, एबै। चलू, नहि आब, चलू।